नमस्कार सब गोटे के स्वागत है मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आई हम नारियल के एक साथ तीन टा रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। एहि वीडियो में हम काँच नारियल से बनवला दूध, तेल और मिठाई के रेसिपी शेयर करब, ताहि दुआरे लास्ट तक वीडियो जरूर देखब, एहिके स्किप नहीं करब। चलू तऽ आब रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। एहिठाम हम तीन टा काँच नारियल लेलहुँ हँ। सबसँ पहिले तऽ एहिके हम पानि निकालि लेलियै, ताहिके बाद गैस पर हल्का गरम कऽ देलासँ बहुत आसानीसँ एकर छिलका निकलि जाइ छै। नारियल के छिलका निकालि लेलाके बाद एहि नारियल के हम छील कऽ छोट छोट टुकड़ा में काटि लेलहुँ हँ, जाहिसँ कि पीसऽ में आसानी हेतै। एहि नारियल के हम पाछा के छिलका सेहो छील लेने छी, देख सकै छी वीडियो में। एना कऽ छील कऽ लेलासँ मिठाई पूरा उज्जर बनै छै आ दूधो एकदम सफा बनै छै एकर। ताहिके बाद एहिके हम मिक्सी जार में राखि लै छी आ एहिमे हम पानि राखि कऽ पीस लेब। एहि नारियल के मिक्सी जार में राखि कऽ एहिके हम 2 से 3 मिनट के लगभग पीसलहुँ हँ, जब तक कि स्मूथ पेस्ट नहीं बनलै तब तक। ताहिके बाद एहिके हम एकटा बर्तन में छानि कऽ राखि लेब। चाहू तऽ एहिके सूती के कपड़ा में भी छानि सकै छी, ओना एहन वाला जे चलनी जकाँ जे बर्तन होइ छै ओहो में छानबै तऽ बहुत नीक से ई छना जाइ छै। आब एहि बर्तन में राखि कऽ हम चम्मच के मदद से एहिके दबेबै तऽ एकर दूध निकालि लेब। नारियल के जते दूध हेतै तऽ दबेबते आसानी से निकलि जाइ छै। चाहू तऽ एहिके हाथ से भी गाड़ि सकै छी, हाथो से बहुत आसानी से निकलि जाइ छै। एहिमे कनिको दूध नहि रहल छै, देख सकै छी। अहिना कऽ हम सेम प्रोसेस से बाकी बचल सब नारियल के पीस कऽ दूध निकालि लेलहुँ हँ। देख सकै छी ऊपर से जमऽ लागल छै एकर छाली जकाँ। एना कऽ एहिठाम ई काँच नारियल के दूध बनि कऽ तैयार भऽ चुकल छै खाय के लेल। ई दूध बहुत हेल्दी होइ छै, गाय भैंसी के दूध के कम्पेयर में ई 3 गुना बेसी हेल्दी होइ छै। एना कऽ कऽ बहुत ही आसानी से नारियल के दूध बना कऽ तैयार कऽ सकै छी। फिलहाल ई दूध के हम एतऽ तेल बनेबै। आब एहि दूध के हम एही बर्तन में राखि देब 6 से 7 घंटा के लेल जमऽ के लेल। ताबे एम्हर हम ई नारियल के जे पाउडर बचल छै एहिके हम एतऽ मिठाई बना लेब। एहिके सुखा कऽ साल भर तक स्टोर कऽ सकै छी। एतऽ हम अखनी मिठाई बना रहल छी, अहूमे फ्लेवर रहै छै नारियल के। एहिके लेल सबसँ पहिले तऽ एतऽ हम पैन में आधा लीटर के लगभग राखि लेलहुँ हँ दूध। एहिठाम हम गाय के दूध लेने छलहुँ हँ। दूध कोनो भी लऽ सकै छी जे अहाँके इजीली मिल जाय। आब एहि दूध के हम 20 मिनट के लेल पका लेब। एहिके हम बीच बीच में छोड़ैत चलैबते करब, जब तक कि 4 भाग के 1 भाग नहीं बचते ताबे तक कि दूध के हम पका लेब। 20 मिनट के बाद ही 1 कप के लगभग दूध बचि गेलैए। ताहिके बाद एहिमे हम राखि लै छी एकटा इलायची के थुड़ि कऽ, इलायची के दाना निकालि कऽ एहिमे हम राखि लै छी फ्लेवर के लेल। ताहिके बाद एहिके नीक जकाँ मिक्स कऽ लै छी। आब एहिमे हम राखि लै छी 1 बाटी चीनी। एतऽ 200 ग्राम के लगभग चीनी रखलहुँ हँ। चीनी रखला के बाद कंटिन्यू चलेबते 15 से 20 मिनट के लेल आरो हम पका लेब। एतऽ हम गैस के फ्लेम मीडियम हाई रखने छी। चीनी जब तक कनी गाढ़ा नहीं भऽ जेतै तब तक एहिके हम नीक जकाँ से पकायब। एहि तक चीनी देख सकै छी कनी गाढ़ा भऽ चुकल छै। आब 2-3 मिनट के लेल आरो पका लेब ई चीनी के। जब चीनी पाकि जाइ छै तऽ गुड़ के पाक जकाँ होबऽ लगै छै, देख सकै छी। चीनी नीक जकाँ से पाकि चुकल छै एहिठाम। आब एहिमे हम ई राखि लै छी कोकोनट पाउडर। आब एहिके नीक जकाँ से मिक्स कऽ लेब चीनी में। एहिठाम हम गैस ऑफ कऽ देलियै, चीनी एतऽ गरमे छै, देख सकै छी। आब एहिके नीक जकाँ से जल्दी जल्दी से मिक्स कऽ लै छी। ई नारियल के नीक जकाँ से ई चीनी के पाक में मिक्स कऽ लेला के बाद एहिके हम छोट छोट गोल गोल लड्डू बना लै छी। एतऽ साइज अहाँ अपन अकॉर्डिंग छोट या नम्हर राखि सकै छी। एना कऽ कऽ बहुत इजीली ई नारियल के लड्डू बनि जाइ छै, देख सकै छी। देखते कते टेस्टी लागि रहल छै लड्डू। अहिना कऽ कऽ सेम प्रोसेस से एतऽ हम सब नारियल के लड्डू बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हँ। देख सकै छी नारियल के लड्डू देखते कते टेस्टी लागि रहल छै। खाहू में बहुत ही टेस्टी बनल छला, बहुत हेल्दी होइ छै। एना कऽ कऽ ई नारियल के लड्डू एना कऽ कऽ ई नारियल के लड्डू एक बेर बना कऽ 1 महीना तक स्टोर कऽ कऽ खा सकै छी। यदि ओहोसँ लम्बा समय तक चलाबऽ चाहै छी तऽ ई कोकोनट पाउडर होइ छै, ओकरा धूप में नीक जकाँ से सुखा दिअ, ताहिके बाद लड्डू बनाउ तऽ ओ साल भर तक खराब नहि होइ छै। ओना तऽ ई नारियल के लड्डू एते टेस्टी होइ छै जे हफ्ता दिनसँ बेसी कोनो भी घरमे ई चलबे नहि करै छै। ई सबके बहुत पसन्द रहै छै आ बच्चा सबके स्वीट के रूपमे जखन भी दऽ सकै छी। चलू तऽ आब नारियलके तेसर रेसिपी तरफ चलै छी। एहिठाम हम फ्रिजसँ निकालि लेलहुँ हँ ई दूधके। राति भरके लेल छोड़ने छलहुँ हँ एहि फ्रिजमे दूधके। ई ऊपरसँ बहुत नीक जकाँसँ जमि जाइ छै आ बहुत आसानीसँ ई निकलि जाइ छै। अहिना कऽ एहिठाम जते भी नारियलके जमलवला मलाई सब छलैए सब निकालि कऽ लोहियामे हम राखि लेलहुँ हँ। लास्टमे हम एतऽ छन्नीसँ सेहो छानि लेलियै। एना कऽ सब मलाई निकलि गेलैए नारियलमे का। जे एकर पानि बचल छलै ओहिके अहाँ रोटी सब बनबऽके लेल भी यूज कऽ सकै छी। एकर किछो नहि फेकाइ छै एना कऽ कऽ। आब हम एहिठाम ई गैस पर चढ़ा कऽ नीक जकाँसँ पिघलऽ देब, जेनाकि नेउनीके पिघलबै छी घिउ बनाबऽके लेल। सेम प्रोसेससँ एतऽ तेल निकलै छै। एहिके बरके 10 मिनट जते भऽ चुकल छै, देख सकै छी एहिमे सँ तेल जकाँ सब लेयर सब निकलऽ लागल छै। एहिठाम वीडियो में देख सकै छी एतऽ नारियल के शुद्ध तेल बनि कऽ तैयार भऽ चुकल छै। कनिक देर लोहिया के हम टेढ़ कऽ कऽ राखि देलहुँ हँ, जाहिसँ कि तेल एक जगह इकट्ठा भऽ जाय। ताहिके बाद एहिके हम छानि लेलियै। एहिठाम एकदम साफ शुद्ध नारियल के तेल बनि कऽ तैयार भऽ चुकल छै। ई तेल के गमक भी बहुत नीक आबि रहल छै, बहुत सेंट कऽ रहल छै अखन ई तेल। ई तेल के अहाँ कुछो के लेल भी यूज कऽ सकै छी, खाना में भी आ स्किन में लगबऽ के लेल भी। एतऽ तऽ हम बहुत मेहनत से ई तेल तैयार केलहुँ हँ। एहिके हम फेस में लगबऽ रखलियै। आब एहिके हम एकटा साफ सुखल शीशा के जार में राखि लै छी। एना कऽ ई शुद्ध नारियल तेल फेस में लगेलासँ स्किन सॉफ्ट और ग्लोइंग होइ छै। I hope ई नारियल के तीनू रेसिपी अहाँ सबके लेल हेल्पफुल रहल हैत। एहिमे सँ सबसँ नीक कोन रेसिपी लागल सेहो हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। साथे कोनो किसिमके सलाह सुझाव हेतै तऽ हमरा कमेंट करब। यदि हमर चैनल मिथिला फूड पर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लेब आ रेसिपी नीक लागल हैत तऽ अपन साथी सबमे, रिलेटिव सबमे सेहो ई रेसिपी के शेयर करब। ई वीडियो लास्ट तक देखऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। चलू तऽ आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।